प्रिय मित्र सब, आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करे छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्ती के किताब ओकर 7 अध्याय के 7 पद, जे अपना सुन के एना के कहे है, मांगू त अहाँ के देल जायत, ताकू त अहाँ सबके भेटत, ढकढकाओ त अहाँ सबक लेल खोलल जायत। ई वचन अपना सुन के सिखावे है कि प्रार्थना करे वाला आदमी कहियो खाली हाथ नहीं घूम के अवे है। परमेश्वर प्रार्थना सुने है, ताहि के लेल विश्वास के साथ प्रार्थना करे के चाही और धैर्य पूर्वक परमेश्वर में ढकढकाबऽ चाही और अपना सुन के प्रार्थना होय चाही कि प्रभु समय में हमर प्रार्थना के उत्तर दिअ। ई वचन सुनाय में बुझाय में परमेश्वर अहाँ सबके आशीष दे। प्रिय मित्र सब, अगर ई वचन कार्यक्रम अहाँ सबके नीक लागे तऽ मैथिली क्रिश्चियन टीवी के अहाँ सब फॉलो करबै, यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब करबै और शेयर अवश्य करब ताकि हमरा सबके हौसला और बढ़ि सके। प्रभु अहाँ सब कोई के आशीष दे। आमीन।